स्वच्छ छवि, स्पष्ट विचार, सबके साथ सबके विकास। स्वच्छ छवि, स्वच्छ विचार, सबके साथ सबके विकास। कहब छनि ग्राम पंचायत जोरजा सँ मुखिया प्रत्याशी राम प्रसाद मंडल जी के, जे भूतपूर्व सैनिक छथि और अपन पंचायत सँ मुखिया पद के लेल खड़ा भेला हन। हिनकर चुनाव चिन्ह छनि कैमरा छाप, कैमरा छाप, जे है क्रम संख्या 9 पर छै। सब केओ गोटे देख क ईवीएम पर जे छै ईवीएम मशीन रहते लागल आ ओहिठाम जे छै से ध्यान द क 9वां नंबर पर जे छै से बटन टिपै के छै। हे खाली छापो देखबै, कैमरा छाप, बुझलियै ने? कोन छाप? कैमरा छाप। किसी के भी बातों में न आना इस बार है, किसी के भी बातों में न आना इस बार है, उनको ही चुना है जो सच्चा उम्मीदवार। कहते हैं कि राम प्रसाद जी काम करेंगे, कहते हैं कि राम प्रसाद जी काम करेंगे, उनका साथ दीजिए फिर वो मुखिया बनेंगे, उनका साथ दीजिए फिर वो मुखिया बनेंगे। पूरा पंचायत का, पूरा पंचायत का सर्व सम्मान करेंगे, पूरा पंचायत का सर्व सम्मान करेंगे। राम प्रसाद मंडल जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। राम प्रसाद मंडल जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। कैमरा छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। राम प्रसाद जी को इस बार जिताना है, ईवीएम के 9वें नंबर कैमरा को दबाना है। जोरजा पंचायत के जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। राम प्रसाद जी को इस बार जिताना है, ईवीएम के 9वें नंबर कैमरा को दबाना है। कोई ना इनके जैसा दूजा प्रत्याशी, राम प्रसाद जी है जोरजा के निवासी। जैसा कहते हैं जन जन का कल्याण करेंगे, जैसा कहते हैं जन जन का कल्याण करेंगे, उनका साथ दीजिए फिर वो मुखिया बनेंगे, उनका साथ दीजिए फिर वो मुखिया बनेंगे। पूरा पंचायत का, पूरा पंचायत का सर्व सम्मान करेंगे, पूरा पंचायत का सर्व सम्मान करेंगे। डर कर करो न डरा कर करो, सच को विजयी बना कर करो। डर कर करो न डरा कर करो, सच को विजयी झूठ को हरा कर करो। चुनाव आपका अधिकार है, अपने मत का प्रयोग सही उम्मीदवार को जिता कर करो। जी हाँ मतदाता, यह कहना है ग्राम पंचायत जोरजा से मुखिया प्रत्याशी भाई राम प्रसाद मंडल जी का। नेक इरादा नेक विचार, नेक इरादा नेक विचार, समाज सेवा से समाज सुधार। नहीं दर दर पड़ेगा खोजना, घर घर पहुंचेगा सरकारी योजना। राम प्रसाद भैया के मुखिया बनैयो, राम प्रसाद भैया के मुखिया बनैयो, पंचायतक सर्वांगी विकास करैयो, पंचायतक सर्वांगी विकास करैयो। न बिकना है न झुकना है, न बिकना है न झुकना है, एक ही लक्ष्य है सच्चे को चुनना है। जी हाँ, ग्राम पंचायत जोरजा के आप तमाम जनता जनार्दन से आग्रह है कि भाई राम प्रसाद मंडल पूर्व सैनिक जो आपके पंचायत का सर्वांगीण विकास करने के लिए और अपने पंचायत में कुव्यवस्था को सुधार करने के लिए आए हैं, अतः आप तमाम चाचा चाची, भैया भौजी से आग्रह, भाई राम प्रसाद मंडल जी को ज्यादा से ज्यादा वोट देकर विजयी बनाएं। ईवीएम क्रम संख्या 9 पर कैमरा छाप पर ज्यादा से ज्यादा वोट देकर भाई राम प्रसाद मंडल को विजय बनाएं। आप समर्थन दें, हम बदलाव लाएंगे। आप समर्थन दें, हम बदलाव लाएंगे। गरीबों के हक के लिए हर कदम उठाएंगे, हर कदम उठाएंगे। सुनु यो चचा चाची, सुनु यो भैया, एहि बेर खड़ा छथिन राम प्रसाद मंडल भैया। सुनु यो चचा चाची, सुनु यो भैया, एहि बेर खड़ा छथिन राम प्रसाद मंडल भैया। कैमरा छाप पर वोट दियो, अहाँ वोट दियो। ग्राम पंचायत राज जोर जासो, एहि बेर मुखिया बना दियो। ग्राम पंचायत राज जोर जासो, एहि बेर हिनका जिता दियो। राम प्रसाद मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, राम प्रसाद मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। अब की बार बटन कहाँ दबेगी? कैमरा के निशान पर। करथिन ई काज यो, मानथिन बात यो, एहि बेर इनका यो भैया मुखिया बनाइए दियो न, यो एहि बेर जिताइए दियो न। करथिन ई काज यो, मानथिन बात यो, एहि बेर इनका यो चचा मुखिया बनाइए दियो न, यो एहि बेर जिताइए दियो न। कैमरा छाप पर वोट दियो, अहाँ वोट दियो। ग्राम पंचायत राज जोर जासो, एहि बेर मुखिया बना दियो। ग्राम पंचायत राज जोर जासो, यो चचा इनका जिता दियो। मिलते सबके सर्व सम्मान यो भैया, मिलते सबके सर्व सम्मान यो भैया, मिलते अपनो पंचायतक नाम यो भैया, मिलते अपनो पंचायतक नाम यो भैया। हे ध्यान देबै यो कक्का, ये सुनै छियै ये काकी, हे सुनू इम्हर ध्यान दियौ। अपन पंचायत जोरजासो मुखिया प्रत्याशी राम प्रसाद मंडल जी, जिनकर चुनाव चिन्ह छनि कैमरा छाप। कोन छाप छै ये? कैमरा छाप। हे दीदी सुनै छियै, हे ईवीएम के 9वां नंबर पर छै। कैमा नंबर पर छै? 9वां नंबर पर। आ कोन छाप? कैमरा छाप। हे बिसरबै नहि, सब केओ गोटे नीक से हुनका वोट दऽ कऽ और विजय बनाओ और अपन पंचायत के सर्वांगीण विकास करैयो। हे ई जे छै से सुयोग्य, कर्मठ एवं शिक्षित प्रत्याशी छथि, हिनका सनक दोसर केओ नहि। एतबे नहि, ई जे छथि से भूतपूर्व सैनिको छथिन, बुझलियै? तें लऽ कऽ अपना पंचायत के जतेक कुव्यवस्था अछि सबके ई दूर कऽ देता आ अपन पंचायत के नीक सँ व्यवस्था बना देता। हे अपना पंचायत में हर चीज के व्यवस्था हेतै, बुझलियै? हे पानि बहै में जे दिक्कत होइया सेहो नहि ने हैत, ओकरो व्यवस्था नाली बना देथिन ने। राम प्रसाद जी के मुखिया जिता दियौन आ हे देखियौ नाली बना देता।